पढ़बै छियै। हँ, जेहने ई छै तेहने एहिठुमका मौगी सब छै। आ ई मनसाके जे कहै छियै तऽ मनसा बुझै नहि यऽ। ककरा घरमे की होइ छै से हम नहि बुझै छियै। हम जाइ छियै ककरो किछु कहै लेल? आ हमरा तऽ घरक कहै छै, घरक केकरा पर भेदिया बोलै लंका छियै? डाही। हँ? ककरा की बजबै? कथी एहिठुमका भऽ गेल? मौगी आँय? सबके बाजै छी। अहाँ एक बात कहू, अहाँके जे मुर्गा नहि आनि कऽ देलहुँ से जे हमरा संग पैसा नहि छलै तेँ ने यौ? नहि। हँ? अहाँके पास पैसा नहि छलै ने? आँय? 200 रुपया ने मांगे छली। तऽ 200 रुपैआ छलै तऽ की 200 रुपैआके मुर्गा खा लेतियै, बस भऽ जेतै? हँ? आइ तऽ कोनो रोज रोज खायके हमरा मन चल तब ने कहलहुँ। आँय? एते जे खायके जे मोन रहैया तऽ आ जकरा दोसरा के सबके गाड़ी समाज पड़ै छै ने। हँ, तऽ दोसरके जहन जाइ छी समाज कहै लेल से दोसर अहाँके दऽ दैया, पूरा कऽ दैया? हँ, तऽ नहि, नहि पूरा करे, हम कहै छी कि पूरा कऽ दे। तऽ तखन समाज किया जाइ छै कहै लेल? केओ मौगी सब हमर अंगनाके पंच यऽ? हँ, जे पंचैती करत हमरा बारेमे? नहि, के पंचायती कर? हँ, पूछलकै तऽ हम कहि देली। सएह तऽ कहि रहल छी। अहाँ तऽ कहि देलियै आ मौगी सब गुदुर गुदुर फुसुर फुसुर जे पूरा टोल करै छै जे फल्लाँके घरवाली दियरके दुख दै छै, चिल्लाँके घरवाली दियरके दुख दै छै। कथी को माँ के अहाँके दुख दै अंगनामे छै? कहला आयल? हँ, ओ अपनामे पढ़े। ओ तऽ मतलब अहाँके दोसर आन हित भऽ गेल? हँ, आ हम अहाँके दुश्मन, अपन दुश्मन भऽ गेल हम है नहि ने? हँ, तऽ हम नहि कहै छी कि दुश्मन। अहाँ जे हमरा मुर्गा लए देतै तऽ हम कहितियै केकरो? तऽ ठीक छै, अहाँ एना करू, अहाँ जाउ, अहाँके दोसर लोक मुर्गा खुआएत, अहाँ दोसरे लग रहब, बुझलहुँ? घरमे अहाँके हँ, कहला जगह हम नहि यऽ। नहि, हमर घर नहि, घर घरमे अहाँके जगह नहि यऽ। कथीके घर? दोसरके कमाइ पर बैस कऽ अहाँ खेबै, दोसर अहाँके कपड़ा लत्ता अहाँ कथी देत, दोसर? हँ? अपना भाई के कमाए पर ना कोन आब दोसर के बिसरि कमाए पर? जाइयो भाय, अपना भाय। आब अहाँके भाय नहि छी, आब हमर घर वाला छै। बाप रे। ठीक छै जेना ने? मुर्गा लेल कहि देली तऽ केना हँ, तीर से तार कऽ मुर्गा देली। लेल जे हँ। कहै छी, एतेक जे अहाँके जे जी से जे पानि जे गिरैत रहैया आ हरदम जे साँप जकाँ लब लबाइत रहैया जी। नहि, बुझलहुँ ने? हँ, से तऽ अपन खयबो नहि जी के करियै। अन्दर राखू आ एतेक खायके मोन करैया तऽ कमाए कऽ आनि कऽ दियौ, अरे तऽ तखन कमेबे बनाए कऽ करबै, ऐसा दियौ। नहि कि नहि कमेबै। आँय? कमेबै तऽ हमरे अभी दऽ नहि देबै कमाइ छै, एक सबटा। दिन कमेबे करबै तऽ अपने। कमेबै तऽ हमरे सबटा दऽ देबै, बुझलहुँ? हँ, तऽ सब बात तऽ अहें कहै छी, माने कि कमेबै तऽ केकरा देबै? अभी हमरा कोन शादी बियाह है? आँय? जकरा देबै, हमरा की पता, हमरा की पता? हँ। अयो, हमहूँ बहुते दुनिया देखने छियै। झगड़ा हम नहि करब, बुझल अहाँ करै ने? छियै। हँ, तऽ हमहूँ बहुते दुनिया देखने छियै, केओ ककरो नहि दै छै कमाए कऽ। हँ, तऽ ई तऽ बुझलहुँ? अहाँके शौक है, अहाँके मनमे है कि नहि देत। ओ, हमरा मोनमे छै तऽ ठीक छै। तऽ हमरा मोनमे छै ने तऽ हम नहि देब बना कऽ खाइ लए। हँ, तऽ दोसरा के गाड़ी मत दियौ। हम जाइ नहि छी देब बना शिकायत कऽ। करै लए। जे एठुमका मौगी सब, धोछी सब, निराशी सब, बहन झट्टी सब जे हमर खिस्सा करतै, जे हमर पिहानी करतै, तकरा तऽ हम की कहै, कुटि कऽ राखि हँ, देबै। जइयौ, हँ, आँ? तऽ कुटि कऽ अहाँ राखि छी देबै कऽ लड़े ओकरा। वाला, कोइ और नहीं लड़े वाला। सएह तऽ। आ अहाँ ई नहि बुझियौ, अहाँ जे करै रहल छियै ने जे अहाँके बाहरक लोक वाहवाही दैया, से कतबो किछु हैत तऽ घरेके लोक हँ, तऽ अहाँके ठीक है। काम हँ, तऽ करत। अहूँ से हम बहुत ठीक छै खुश ने? रहबै। अगर मुर्गा देते तऽ एते हल्ला चिल्ला नहि होइत। मुर्गाके साथीमे ने पेटमे रोग कऽ देब, पेटमे हँ, तऽ मज्जर ज्यादा गिरा हँ, देब। तऽ बोलू नहि ज्यादा। बुझलहुँ? झगड़ा मुर्गा करै छी खायब। हम बहुत नहि मुर्गा करब। मुर्गा खायवला।